नमस्कार, हम कुमार एखन नेबुआ हॉलसँ अहाँ सबके ई हम लाइव जानकारी देखा रहल छी जे एहि वीडियोके मार्फतसँ जे एखन नेबुआ हॉल्ट जे छै ओतऽ कतेक काज भेल अछि आओर की सब बाँकी छै। अहाँ एहि वीडियोके माध्यमसँ जरूर देखू जे नेबुआ हॉल्ट जे छै से कतेक कार्य एतऽ सम्पूर्ण भेल छै। ई नेबुआ हॉल्टके जस्ट बगलमे एकटा पुल छै, नया ब्रिज बनलै हन, मानल कहल छै सब। अहूँ वीडियोके माध्यमसँ देखैते हैब जे निर्मलीके तरफसँ ई एखन हम निर्मलीके तरफसँ रास्ता एलहुँ हन आओर हम झंझारपुरके तरफ जायब, तऽ ओ रास्तामे जतेक भी समस्या छै तकर हम अहाँके विश्लेषण करब, एतऽ हम देखबैके कोशिश करब। ई चिकना के बाद नेमुआ हॉल्ट पड़ै छै आओर एकर बाद तमुरिया स्टेशन पड़ै छै। तऽ ई नेबुआ हॉल्ट जे छै से एखन नया एकटा ब्रिज बनलै हन, ई देख सकै छियै, पुरान ब्रिज छै, एहिठाम एखन पिलर ठाढ़े अछि। एहि पर से जे छै अहाँके से छोटी गेजके गाड़ी गुजरै छलै पहिले, आब ई नया ब्रिज बनलै हन, तैयार भेलै हन। एखन काफी एतऽ नेमुआ हॉल्टमे जे छै, नेमुआ हॉल्ट एकटा पड़ै छै, एतऽ काफी काज बाँकी छै। एखन कहल जाय तऽ एखन मतलब एतऽ किछु भेले नहि अछि, चूँकि अहाँ देख सकै छी जे ट्रैक तऽ हालाँकि कनिए आगू तक बैसल छै, लगभग 300 मीटर आओर आगू हेतै, एतऽ बहुत बिल्कुल कम दूर तक एतऽ ट्रैक बैसल अछि। तकर बाद जे छै से अहाँके मानल जाय तऽ 2 किलोमीटर तक एखन जे छै से ट्रैक बिल्कुल अपूर्ण व्यवस्थामे छै, चूँकि एतऽ 2टा पुल छै से बनि रहलै हन। ओहो वीडियो हम अगला वीडियोमे अहाँके जरूर देखायब। जरूर हमरा मधुबनी न्यूजके सब्सक्राइब करू आओर अगला वीडियो जरूर देखब। ओ बोदराही पुल सब काफी सारा कमेंट छलै हमरा जे बोदराही पुलसँ हमरा वीडियो देखाउ या चिकना आओर नेबुआ तमुरिया एहिके बीचके वीडियो देखाउ, तऽ हम कोशिश केलहुँ हन ई वीडियो सब लऽ कऽ अबैके। ई अहाँ देख सकै छियै, कनि आइ विजिबिलिटी सेहो कम हैत, चूँकि धुनि लागल छै पूरा। अपना सबके मैथिली भाषामे कहल जाइ तऽ धुनि लागल छै पूरा। अहाँ देख सकै छियै कतेक बढ़िआँ अजुका नजारा छै, अहाँ देख सकै छियै। बिल्कुल विजिबिलिटी कम छै, परन्तु हम तैयो एलहुँ हन एहि जगह, चूँकि एहि बाटे गुजरै छलहुँ तऽ कहलियै कनि एकटा वीडियो हम अपन दर्शकके व्यूअर्सके जरूर देखाबी। ई देख सकै छियै एखन कतहु शेड तेडके निर्माण नहि भेलै, एखन मिट्टिएकरणके काज भऽ रहल छै दुनू तरफ जे छै से। ई पुरना देखै छियै ट्रैक्टर वगैरह लागल छै, किछु मजदूर सब छथिन जे काज कऽ रहलखिन हन। गति नहि छै, आमान परिवर्तनके जे काजमे गति हेबाक चाही, चूँकि जाहि हिसाबसँ कहल जाइ छै जे 15 तारीखके सी आर एस निरीक्षण हेतै मार्चमे, तऽ जे गति हेबाक चाही एहि रूटके से गति नहि छै। हालाँकि कहल इहो अहाँके वीडियोमे हम देखेने छलहुँ जे चिकना तक जे छै से मालगाड़ी आबि गेलै। चिकनाके बाद इएह एकटा हॉल्ट पड़ै छै नेमुआ, आओर तकर बाद जस्ट तमुरिया छै, तऽ तमुरियो तक ट्रेन आयल छै झंझारपुरके तरफसँ, आओर निर्मलीके तरफसँ जे छै से चिकना तक आबि गेलै ट्रेन। बस बीचमे इएह जे छै से नेमुआ आओर तमुरियाके ई जे फासला छै, ई फासलाके तय करैमे भऽ सकै छै किछु ज्यादे वक्त लागि जाय। हालाँकि पुल आब कतेक बनल छै नहि बनल छै से तऽ अहाँ जरूर अगिला वीडियोमे देख लेब जे की ओकर स्थिति छै ओहि पुलके आओर कतेक ओकर काज करैमे समय लगतै। परन्तु एकर हम जानकारी अहाँके ऑन स्पॉट दऽ रहल छी, मतलब ग्राउंड रिपोर्टिंग कऽ रहल छी जीरो लेवलसँ। अहाँ देख सकै छियै जे ई चिकनाके बाद जे नेबुआ हॉल्ट छै, ओहि नेबुआ हॉल्टपर की केना काज भेल छै। देखियौ एकदम मिट्टी सब जे छै से ओहिना माटि सब पूरा भरल छै पूर्ण रूपसँ। एखन कतहु किछु शेडके निर्माण वगैरह या नया प्लेटफॉर्म स्टेशन जे भी बनतै ओ कतहु किछु नहि बनल छै। ई एखन ई ट्रैक जे बैसायल छै, ई ट्रैक लगभग कनि आगू तक आओर बैसायल छै, आओर एखन एकरा जे छै से लगभग 1 फीट उठेबाक छै, माटि नीचाँमे देबाक छै, से आगू अहाँके वीडियोमे हम देखायब। आगू बस आगू वीडियो अहाँ देखैत रहियौ, पूरा टोटल वीडियो देखियौ, तखने पता चलत जे झंझारपुरसँ निर्मली रूटमे कतेक काज बाँकी छै आओर कतेक समय लगतै तखने। आओर सङ्गे हमर वीडियोके जेहो छै से अपना दोस्त सबके सङ्गे शेयर जरूर करब, हुनको जानकारी लगबाक चाही जे हमर क्षेत्रमे की केना काज भऽ रहल अछि। तऽ एक जेना हम बताबै छलहुँ जे एखन अहाँ देखियौ एतऽ नहि शेडके निर्माण भेलै हँ, नहि कोनो जे छै से टिकट काउण्टर सबके था पता छै। पुराना, हालाँकि पुराना बिल्डिंग छै, एकटा पुराना बिल्डिंग छै, लेकिन ओहि बिल्डिंगके पूरा तोड़बाक छै ने, किएकि नया सब किछु भऽ रहल छै, आमान परिवर्तनके काज, तऽ ओहिमे टिकट वगैरहके काज तऽ हेतै नहि। तऽ अगर मानि लिअ शेयर निरीक्षण भऽ कऽ ट्रेन चालुओ भऽ गेलै तहन तऽ एतऽ ट्रेन रुकतै नहि, किएकि टिकट रहतै नहि तऽ बिना टिकटके ट्रेनपर चढ़थिन सब लोकल आदमी सब खास कऽ कऽ, तऽ तहन तऽ एतऽ ट्रेन रुकतै नहि। आओर अगर रुकतै तऽ फेर टिकट काउंटर वगैरह कतऽ छै से आगू जरूर देखू एहि वीडियोके, जरूर अपने आप पता चलि जायत। एखन हम अन्त चिकना स्टेशन के बाद ई जे नेमुआ हॉल्ट छै, ओहि हॉल्टके जतऽसँ अन्त भेलै पुला, ओ पुले लग अन्त छलै, ओतहिसँ हम शुरू केलहुँ हन आओर एतऽ शुरुआत तक, शुरू तक जायब हम। मतलब पूरा प्लेटफॉर्मके हम अहाँके दृश्य देखबैके कोशिश करब। नेबुआ हॉल्टसँ पूरा प्लेटफॉर्म जतऽ हम अन्तसँ शुरू केलहुँ आओर हम आगूके ओर आब बढ़ि रहल छी, शुरुआतके ओर जा रहल छी। देखलियै एकटा एखन ट्रैक्टर गेल, बस अहिना इक्का दुक्का काज चलि रहल छै, गति नहि छै एहि आमान परिवर्तनके काजमे। कनिकबो जे हेबाक चाही गति, से गति नहि भऽ रहल छै। आब अहाँ देखियौ एहि वीडियोके माध्यमसँ जे कतेक चिकनाके बाद ई नेबुआ हॉल्टपर काज भेल हन। हालाँकि चिकनासँ आगू अगर चाहै तऽ नेबुआ हॉल्ट तक ट्रेन आबि सकैए, मालगाड़ी आबि सकैए, एतऽ तक लगभग सबकिछु सम्पूर्ण छै। हँ, एकर बाद जे छै से अहाँके मालगाड़ी एनाहिए की हेतै, मानि लिअ ब्लास्ट खसा देतै, पटरी चेंज कऽ देतै, ओहिपर कार्य शुरू भऽ जेतै, लेकिन एतुक्का लोकके जे फायदा हेबाक चाही ट्रेन अयलासँ से सी आर एस भेलाके बादो हमरा हिसाबसँ नहि बुझेतै। लेकिन अहाँ देख सकै छियै ई कोन स्थितिमे एखन हम अहाँके लगभग ई 7 मिनटके वीडियो देखायब। ई 7 मिनटमे जे छै से अहाँ खुद अनुमान लगा सकै छियै जे एहि जगहपर कतेक काज भेल अछि आओर कतेक कोन जे छै से एकर दिशा, कोन दिशा अहाँके देखायत ई नेबुआ हॉल्ट जे छै से अहाँ ई बिल्कुल एखन नेबुआके तरफसँ लाइव अहाँ देख रहल छी एहि चीजके। देखियौ ई पुरना बोर्ड सेहो लागल अछि नेबुआ हॉल्टके। अगर एकर चूँकि एहिमे पूरा मिटा गेल छै, हम देखबैके कोशिशो करब लेकिन ओ नहि भऽ सकत, चूँकि पूरा मिटायल छै नेबुआ हॉल्टके जे ओकर बोर्ड हेबाक चाही से। आओर ई देखियौ एक तऽ मिट्टीकरणके काज सेहो भऽ रहल छै। ई आब पटरी उठायल जेतै, ट्रैक जे बैसायल छै तकरा 1 फीट करीब उठायल जेतै। तकर बाद चूँकि दुनू साइडसँ छै, देखै छियै मिट्टी सब कटाव भऽ गेल छै बारिशमे, तऽ हमरा लगैए ने जे विगत किछुए दिन पहिले एतऽ काज सब शुरू भेल हन, ओहिसँ पहिले काज सब पूरा बन्द छलै। तऽ एनामे जे छै से कोनो गति मतलब मन्द स्थिर एकदम स्थिर छै पूरा, कतहु कोनो काज राजके कोनो जे छै से एहन नहि बुझाइए। हालाँकि ट्रेन आबि जाय ई खुशीके बात मिथिलावासीके लेल, मिथिलाके क्षेत्रके लेल, हमरा सबके लेल ई खुशीके बात ट्रेन आबि जाय, लेकिन जे सुविधा भेटैके चाही से तुरन्तमे नहि भेट रहल छै। देखलियै अहाँ पूरा स्टेशन, आब स्टेशन खतम भऽ गेल। देख रहल छियै घर देखाइए एकटा पीला कलरमे, ई एतऽ नेमुआ हॉल्टके घर खतम भऽ गेल, सङ्गे एकर स्टेशन खतम भऽ गेल। प्लेटफॉर्म जे छै एतऽ दूरमे अहाँ कतहु एकटा नया मकान बनल या टिकट काउंटर या प्लेटफॉर्म बनल या एकटा शेड लागल जतऽ आदमी बैसतै, किछु नहि अहाँके देखाइ देलक। ई आब एहिसँ आगू हम अहाँके दोसर वीडियो जे छै जे जल्द हम अहाँके बीच भेजब ओ हैत बोदराही पुलके या जे भी पुल आओर तमुरिया आओर नेबुआके बीचमे जे भी दिक्कत छै ओकर जरूर देखब आओर जरूर हमर मधुबनी न्यूजसँ जुड़ल रहल। देखियौ ई छियै नेबुआ हॉल्ट, नेमुआ हॉल्ट लिखल छै बिल्डिंगपर। तऽ ई अहाँके हम शुरूसँ लऽ कऽ अन्त तक नेमुआ हॉल्टसँ अहाँके हम वीडियो प्रसारित केलहुँ, देखेलहुँ एखन मधुबनी न्यूजके माध्यमसँ। आओर एतऽ देखियौ आब एतऽ ट्रैक खतम छै, एहिसँ आगू ट्रैको नहि बिछायल छै कतहु किछु, फेर आगू कनि दूर बिछायल छै, फेर ओकर बाद पूरा बन्द छै। ओहो वीडियो हम अहाँके आगू बोदराही पुलसँ जरूर लऽ कऽ आयब, अहाँ बस मधुबनी न्यूजसँ जुड़ल रहू। एखन अहाँ सब देख रहल छी नेमुआ हॉल्टसँ लाइव जानकारी मधुबनी न्यूजपर। धन्यवाद।